आब हम अपन एक कविता पढ़ऽ चाहै छी। एहि कविताके जे छै से लिखलाके बाद, ओ बहुत मन्थन करैके बाद ओ हम एकर शीर्षक नहि दऽ पाबलियै, तऽ एकर शीर्षक अहाँ सब पे हम छोड़ि रहल छी। कविता अछि, सुनू न प्रिय आओर कतेक बदलब। सुनू न प्रिय आओर कतेक बदलब, रुकू न राधा आओर कतेक दौड़ब। सुनू न प्रिय आओर कतेक बदलब, रुकू न राधा आओर कतेक दौड़ब। मौला देलहुँ अहाँ अपन कोमल कान्त काया, मौला देलहुँ अहाँ अपन कोमल कान्त काया आ मधुरगर मुस्की, जकरा देख हम पथिक ठमकि ओतऽ लगबैत रही अपन बैसकी। जकरा देख हम पथिक ठमकि ओतऽ लगबैत रही अपन बैसकी। बनि स्नेहक छाह अहाँ हमरा आच्छादित करैत रही, बनि स्नेहक छाह हमरा अहाँ आच्छादित करैत रही। साँच कहू राधा, की अहाँ मगमुग्ध नहि होइत रही? कियाक ओ शीतलता आब जरबैत अछि, कियाक ओ शीतलता आब जरबैत अछि? प्रेमक सब पाँति अहाँके नीरस लगैत अछि। देखियौ अपनेके ई झाँइ, देखियौ अपनेके ई झाँइ कतेक उमरदाज बना देलक। कियाक नहि परवाह अछि अहाँके जे अहाँके सुन्दरताके छीन लेलक? हँ, एहि लेल समय कहाँ अछि, हँ, एहि लेल समय कहाँ अछि जे अहाँ निहारब अपन झाँइके आ करब जतन एहिसँ निजात पबैके। हमर एक शब्दपर अहाँ झनझना उठै छी, हमर एक शब्दपर अहाँ झनझना उठै छी। मरि गेल लोच अहाँके, मरि गेल लोच अहाँके अकड़ि कऽ तनि जाइ छी। वक्तसँ आगाँ दौड़ैक होड़ अहाँके, वक्तसँ आगाँ दौड़ैक होड़ अहाँके देखियौ कतेक किछु छीनि लेलक। वक्तसँ आगाँ दौड़ैक होड़ अहाँके देखियौ कतेक किछु छीनि लेलक। सून रहैत अछि सावनक झूला, सून रहैत अछि सावनक झूला, विरह सगरे अगराही लगा देलक। थाकिके जखन अहाँ घुरब राधिका, थाकिके जखन अहाँ घुरब राधिका, तखन हम समर्थ नहि रहब। थाकिके जखन अहाँ घुरब राधिका, तखन हम समर्थ नहि रहब अहाँके आलिङ्गन करबाक लेल, औँठिया केशमे आङ्गुर ओझराबै लेल। पर खोलने रहब आँखि अपन, पर खोलने रहब आँखि अपन, देखबाक लेल अहाँके मधुरगर ओ पहिल मुस्की, ओ पहिल मुस्की, ओ पहिल मुस्की।